कूद रहल छियौ। ए। जा बजरंग बली। नहीं गो बाप एगो ए। गोड़ छै गे। कुदिया कुदिया कुदिया। नहीं गे गे दूध महा बेदरा सका की हेतै दशा गे। रामलाल भैया थोड़ देना तू नहीं तू दो बहरिया हमर मरते की तोहर? तो हाल मत दो हमरा के मोल दे। अरे रा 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 देखी त मुंह भए जेबै भीने भए जेबै उतर नहि हो उतर हो नहि देखा। आइ के आइ आइ के आइ हमरा भीन हुआ। भीन है तातिल करे था। हाँ भीन है खातिर मैं भीन नहीं कह दे मैं गे अगे या नहीं गे आई गे बोमला के कनिया। ई मजा ले बोमला के हमरा गारि पढ़ती। हां एक तो देखी त करे जे केना केना। चल बोलिए दाल पर दो हमला। रे कुदिया कुदिया करेजा पर कूद जबो। अरे दम भाई एक के पतल में मुंह फोड़ देबो। हे देखी त कूद जबो अभी। हमरा मुंह फोड़ देना हमरा गारि पढ़ ना। आते दिन हम तू नहीं थरिए लोग का कन्हा पर बैठ के गाल पर ले कपाल पर बैठ के गाल पर छै आ तू आल बोलिया छत पर बैठ के गाल पलता खोलबो नहीं है हम। मार मार रे टाटी वाला रे फौती वाला रे हाजा वाला अरे कोन मुर्गी बस, वाला बस, बुआ टुनकी रे वाला कोनी मार। बस ए कल मैं बाप को क्या का धन में कोई लूटा छोड़बो ने। मार रखा, मार। ना ना मार उतर चूड़ी में भए लगा के दियौ। ए आधा गारि उतर भए के पढ़ ना। हम एतै से देबै हमरा भीन करबै कि नहीं करबै मनसा से बात। अकल में मिर्चाई खा के धन मिल के तब होते गाल ठीक है ये के गारि पढ़बै तो हमरा माय के गारि उधर पढ़बै जेतै ना, तऽ सुनिए करेजा ना। पर कूद जबो। ए कुदैक जेतै पुलिस मरि जेतै पुलिस पकड़ के ले दो तब नीक हेतौ। हैं बोमला रे टाटी वाला रे उधर जा, उधर जा, ए, फौती वाला अरे तोरी अरे मजा कथी भेलो कैला कनिया ओने करे ना गे गे देवी सना कनिया गे गे कुदे त छौआ थौआ उड़ जेतै गे। मेगे हाँ, बात अकल ना। बोलिया के दाई पहाड़ आबि गेल छै जा दे ना एते सुंदर अया, कनिया अया, कैला हे जा, कनिया सुना बजरंग सुना बली। सुना सुना कनिया सुना कल जोड़ै आइ छियौ। काल्हि भीने हे भा उतरा तो उतरा हे आइ कूद काल जेबो। नहीं हमरा चाही अखन हमरा भीन हुआ। अखनी कह देबो। अखन। ए बाबू एतै तब ना गेल छै बाजार। बाबू के तोरा कुटिया धरले छियो सरदुआ के टाटी वाला के अरे माटी वाला के। हमरा बाप के गाल पर देखी ना गे मार रे बौका मार। ना ना तोरा छोड़बो ना गे एकरा शांत कर एकरा। छोड़िया तोरा छोड़बो ने कुदि छोड़ जेतै। दही तू, तू छोड़ दही कूद जेतौ उ सबके पकड़ के ल जेतौ पुलिस हथकड़ी लगा के। मार, मार। ला ई उतरा तऽ- उतरा उतरा भीन के देबा अखन। ना गे उतरा। अगे चोर जेतै फांसी आ सब घर के लपटाना जेतै गे एगो उतर जाएगा हाँ, लाल उतरा की। उतरा भीन के हाँ, देबा मत- उतरा। माँ के हाथ पर अरे माथ पर हाथ रखे क्रिया कहता तो। मैगी हाँ कह ना ना, कन्या। सुन ना। ले कह ना उतरा ना कन्या उतरा ना उतरा। सुन ना। हाँ कह ना। कही ना जे हाँ भीन कह देबो बुझली। हाँ। एकरा जे नीचा हेतै ना। हाँ। नहीं भीन करियो हम बर्बाद भए जाब बन के एकरा घर में रख लेबै कहीं भीन उतर के। अला उतरा उतरा भीन कर देबो। क्रिया खो। उतरा मैं ना क्रिया तू खो। तू उतरा ना हम चाहे भीन कर बोमला देबो। क्रिया खो। हम चिड़िया खाइ जे तू मोल दैया भीन ई तर पेट्रोले ढारे जे। तो कोन चिड़िया खेबै? उतरा ना उतरा ना तू उतरा ना भीन कर देबो उतरा ना। मतलब कूद तू रहल छोड़ दही तू सबके पकड़ के ल जेतौ तू चुपचाप रह राम फेंक। तू- राम तू तू ले। जो घर हम ओकरा एकरा उतारै एकरा छी पटा पुतला ना गे के। यार तू पेट्रोल घर ढारे जो। जे गे। तू ना। जो, ले आब कन्या आब आब आइ ने काल तऽ भीने हे भा आब आब अगे दुईटा धिया पुता छै माय गे के सब पाइल भीने देतै जेतै। गे। आब, आब, आब। उतरि गो उतरि गो ललकी। पक्का भीन करबै ना? पक्का। पक्का? पक्का। मैं क्रिया? मैं के क्रिया। हाय तोरा हम माया लगा के क्रिया खेने। उतरि हो। मैं क्रिया खो। क्रिया खेबै उतरि हो ना समझौता में क्रिया खेबै। भीन जे नहीं केले मनसा त अहिना कूद जबो। ने गो बाप एगो बाप। कूद जबो। ने गो तू नीचा ले अभी उतरा आ। नीचा उतरा। आइ नीचा रहल उतरा। छियौ। ना गे। हाँ आब हाँ कह। चल। नीचा एतै। हाँ। बाप रे बड़ी बदमाश मौगी बड छै गे। बदमाश हो। हम कहै छलियौ तऽ तू बुझै छली बड बदमाश। नहीं भीन करबे। हाँ आइ कूदिए जैती। एगो बाप गो कूदिए जैती। नीक छी ना। हाँ अखन तक तऽ नीक छियौ। गो, देखियौ कि जब हेबो केलौ आ। कूदबे नहीं केलिए तऽ की की हेतै? नहीं गो बाबू गो एगो भीन नहीं गो। हां आइ हे कनिया। ना नहीं कूद से कहै छलिए। ए नहीं सुन ना आइ ने काल तऽ भीन हेबे करबह। आइ काल नहीं हम सुनै छी हमरा आइ भीन हुआ के आ कैला अखन। हे भाई एगो के बियाह अखन। दान नहि भेल ह नीक लगते सुंदर। मेरे कूद जाइत ह आ तुम ने सबके कहती हो। पकड़ के लऽ जैत ना। कनिया। हाँ कह ना। अकल हां हाँ। भीन है के नीता लगल थे। ओना नहीं थुदाल तो ई दार कथी करबिही तू बीच में तऽ इएह टोन दै छी आ तोन नहीं देती है अखन हमर बियाह ने भेलै हमला भीन के आते तऽ हमला के खिएतै दू बकले लहा अपने भौजी बुझतै ताले तू स्थिर रह ने हाँ, कते किछु नहि बजै छै बुझै छी। बकलेल ना भीख नहि हम किछु नहि बुझै छी हमरा भिन हुआ के अरे बकलेल हा तू जमाना करै छै आ भिन भऽ जेतै तऽ हमरा भनसा कऽ कऽ के देत हम पलहा के रखै छी तू चुप जो जतऽ जेबे ततऽ आ ना। ओते नहि बाज मैं यो तऽ हम लोग हाँ, गप कहे ना। लग बुझ हमरा विचार से भीन कहिए दे हमने तो गोटे दिन हमर हाँ। कनिया मोर जात धिया पुता आगे बेथूत भए जात हाँ हमरा भिन कऽ दे अरे भैया ए तू तुक ना हमर एकटा फल मूल बुझबी कथी भौजी के जेतै हाँ ए घर में चारि दिना जे बंद कए देबै ने हाँ तऽ भीड़ वाला निपा हेत हम क्लास बंद कर दे हैं अरे नहीं ठोकी रे हाँ तोड़ दे यार ई आप क्या देली ई रे आय वही में खेना वही में लहना काल दिन में कल भूत हेत भए जेतै तू चिंता नहीं कर ठीक केली रे एकरा जे छै ने हाँ कहलकै जखनी भीन तखनी हीन हाँ ठीक कहली एकरा हमरा पोल्टिस रहे कोनो भाँसँ ओतऽसँ उतराबै के अगर फाइन जेतियै डका पड़ि जेतियो माय गे हाँ सावधान नाश भऽ जेतौ एकरा लहरामे चारि भाँइ छै चारू भाँइ आ कनिये टाके अङ्गना छै कनिये कनिये टाट लगेने छै अङ्गना लगेने छै ई ओतऽ देखना छै सीखना छै कूदेला हाँ नहि भीन हेला ओ अपना आरके कहता सोहदार छियै आ ई कोन घर से कतऽ कहाँ से आयल छै कि ना माय गे हाँ नहीं ठीक केली और भैया बियाह करबे रे कहलकै भाय भैयारी भैंसी सिंह आ जखनी मन भेल तखनी भीन हाँ, ठीक भीन कहल। तऽ हेबे करबै हाँ आ ई धन संपत्ति बढ़े लगलै या आ ई तऽ सोझे खूटा तोड़े जे लेकिन भीन भैया होइए। मान के लिए तोरो दिमाग का छत पर केहन चिकन दपोल हला के बुद्धि के हित क्या लेली हाँ जे कोई ने करे जे कमाल से करे छै रामलाल हाँ ठीके अरे बौआ कहली अखनो तू छले ग जेठ दुनू माय पुते सबटा करै धरै छलियै ओ बकनंढाके बकनंढे तरे रह दही अखनो जे तू भिन भऽ जेबही ने बियाह भेलैया ने शादी भेलैया तऽ केना करबै केना के रखबै ओकरा से दिमाग ओकरो होना चाही ना तऽ तू ने समझबही समझाबैत समझाबैत हारि गेलियै भरि राति झगड़े होइ छै हम केहन गेलियै छत पर से कूदै लए चलि जेतै ना भैया कोनो बुझाइ देला आइ ओकर दिमाग ठिकाना लागि जेतै हाँ। बाप तऽ भेट भए जेतै जंगलिया लारू लेरू सबके जे आनै छै ने बरद बनबै लए हाँ तप्पू वाला हाँ तऽ 24 दिना जे अन्न पानि नहि दै छै तऽ सुखा कऽ हैठी ओकर मनसन की हैठ भए जाइ छै हाँ। तहिना एकर मनसन की हैठ हेतै आ तब निकालबै दूरी बाजार खसुआ की कहतौ ए बाजार खसुआ के जे कोनो अरहौती करे हे तऽ नहि कऽ दै हे बौआ आब ई जे कर। कऽ दौ तऽ नहि हेता आब चलबै हाँ। आब चलबै नहि तऽ चलबै एकरा कोनो कथी है ओकरा दऽ दिया आदमी ई बाजार खसुआ जे कोनो अरहौती कनि पानि एक बाल्टी ने दौ एगो नुआ खींच दौ एगो कुछो कऽ दौ तऽ उ तऽ नहि भिन होला ओते मारि करतै वहाँ गे आइ तू साँच बात कहली ओ हमरा थोला थोला कहैत ली है, छोड़ा छौड़ा कहिया कहै है तऽ तू छौड़ा भऽ जाइ छी तोर तऽ भौजाइ हौ छौड़ा भऽ जाइ छी तू तऽ बौआ नहि कहता थोला तऽ ताय पीत लहरल रहै है ओकरो आ तू जे कहै छली कूदि जो मरि जो आँय? ई तरीका जे किनसाइत कूदि जतियै तऽ दुनू भाई के पुलिस पकड़ के अखनी लए जतियो ना सबके लऽ जेतै हमरो लऽ जेतै बाप ले एहन एहन दुनिया में बहुते लोग देखले लेकिन तोला बोलिया नहीं तो लोग नहीं देखले एक हाथ में 20 गो 25 गो 30 गो 40 गो गाय पेल ले तो बाप रे घर के बाप कोचिंग सेंटर खोलना छै एकर में गायल गा कोचिंग सेंटर अरे बाप ओहिमे रे। तोरा विभिन्न प्रकार के गैर सिखावे छै यदि कोचिंग सेंटर वाली की बेटी छै तऽ पढ़ते ने कि ना आगे हाँ तब है ओते गारि सीखने आ सुन ना मान गेलियै। हाँ कह ना बोरे हाँ ई जे छौ माय हाँ आ हमरा जे भिन कए देती माय हाँ बाबू ई सब काम हमरा से करेतियो हमरा ई नुड़हर बना के रखतिए हाँ हमरा टेरे छै एकोटा गप एकोटा ना टेरे हो हम कहलू ई पूब चेदी कहल नहि ई पश्चिम छी ते कहि देला तेहन छै ई आब ओकरा अपने भेंट भए जेतै चल आब नहि कहतौ ओना बौआ आ भिन जे भऽ जेबे तऽ तोरा कतौ पानि आनि कऽ रखिह भनसा कऽ कऽ रखिह अङ्गना घर करा आ ओ पेन होरि लेतौ लाली लिपस्टिक लगा लेतौ चलि जेतौ बुलै लए नहि भिन होइ हे भए गेल। एगो छोट भाय हौ भिन नहि हेबै हम हाँ बैठे तऽ हाँ कह ने रे की बौआ हाँ हम एकटा बात कहै छियौ। की? रे भिन जखनी से हेबी, मौगी सबके तऽ नीके लगैत रहै छै भिन भेले। आब हम सुनरी पिया सुनरी आ गामक लोक बनरा बन बंदना बंदरी, ठीके कहली। तैसँ नहि छै, करऽ तऽ पड़ै छै, जोड़ऽ पड़ै छै मर्दवा के। हाल तऽ हमार हेती। हाल की है तो पानि भेबे नहि केलै तऽ हाल की है तो? है बकलेला रह न, ताहि दुआरे ई से। बकलेल हा कथी बुझे, हाल कथी के कहे है? सब दिन जन में पठेबते आ 2 किलो का चाउर आनते, तै के कहे है हाल? हाँ, नहीं खेतबे बुझ- के हाल के कहे नहीं बुझ- बकनंदा। नहीं बुझना नहीं दिले बुझा, कते सुन। तो मैं आती कल लगती ना। जी दर्शक महान भाव लोकनि सादर प्रणाम। प्रणाम। हमर अहाँके समाजमे एहन प्रकारके घटना सब उत्पन्न होइत रहै छै। अरे भिन्न भेने तऽ छबे केलै, सकै छियै तऽ परिवारके मेल मिलाप कए कऽ राखू, सुखी शान्ति रहबै, धन सम्पत्तिके अमार लगत। आ जहियासँ अपने भिन्नके बात सोचबै तहियासँ हीन होइके शुरू करत, कमजोर भए जेबै। हँ, ताहि दुआरेसँ एक ठिना रहबै, सामंजस्यता बना कऽ रहबै आ सुखी हुनका रहबै। बेटी के अपन बेटी बना के रहबै, मेल मिलाप के रखबै, तब धन्यवाद रहत। जी धन्यवाद। जी धन्यवाद।